गाइस देखियो आइ हम सब आयल छियै पहाड़ में घूमे ला, पहाड़ में। और हमरा साथ में कैमरामैन है इनरजीत पर इनरजीत यादव। गाइस देखै छी यहाँ सब पहाड़ के सीन देख लिअ लोकेशन। आ पछाड़ी में एगो बस आ रहल है, बस के सीधे टेकअप कऽ के हम सब अगाड़ी बढ़ि गेल छियै। आ ई बसे वाला हमरा से अगाड़ी बढ़ऽ चाहे, देख लियौ देख लियौ बड़ जबरदस्त। एंड मौसम फुल मौसम देखिए गाइस। पहाड़ पहाड़ चलि लिया, पहाड़े में छी अपना सबक लिए। ऊपरी चढ़ि रहल छियै, आबर टाइम में ढलकाबऽ पड़ा। देखै छी पछाड़ी तक ने आब कनिए। देखू गाइस कते ऊपर चलि एलियै हमसब। ले भैया ओम को देख देखियो कते ऊंचाई रोड है, ऊंचाई में रोड है। जो हम सब ट्रैवलिंग के लागे बिल्कुल नहीं घबराहट है। और पूरा हरा भरा जंगल है, देखियो पूरा हरा भरा जंगल है, सुनसान। तो भी हम सब एंजॉय करे के लिए टिकटॉक वीडियो बनवे के लिए गाइस जते दूर चलि एलियै हम सब। देखियो मेन बात मेन मुद्दा है टिकटॉक। टिकटॉक के वीडियो नहीं बनबै छियै तऽ मन में मजा नहीं अबै है। पूरा टिकटॉक वीडियो बनेबै तऽ मजा आ जेतै। Okay love you.